माय कते नीक। याई कई बार गोर लग गया चारि बेर चारि बेर दो मालिक ए अरबा याई कतने नहीं मजे है रेडी ओए होरन छले टांगल ओइ बबुर गाछ पर रे रे उ चूल्हा के फूल चोभिया के छी पठेने अपना में जन में बुझली जौन में अब ओकरा दुनू पर तऽ हमरा साफ नहि विश्वास भऽ गेल जखन से गेलहुँ ग तखन से हमरा दिक्कत भऽ रहल यऽ। उ सब काम करैत हेतै कि चोच में चोच लगबैत हेतै कोनो ठीक नहि है चलो देखै ले जाओ बुझली तऽ अपना सब चल आ छत्ता टांगि कऽ कोनो आड़ि साइड में छबकि कऽ आ देखै छियै अच्छा चलो बुझली हाँ ले चल चलो अरे ओहि छत्ता जे तोरा देने छियौ तानै के लागी कि कन्हा पर लेके लागी की करिए मालिक मौसमे ने साथ दे बात तऽ तू सही में कहै छी तते पछिया आराम के है आ छत्ता तानि लैत रहियै हमरो बुझाइत रहियै उधिये ने लऽ जा रहल पूरा ये। लऽ की करबी अच्छा ठीके नहि इएह लऽ से छपकै छी रौ हाँ चलो ओहि लऽ से लुक लुक करै ला ठीक रहतौ ने रे इएह लऽ से ठीक रहतै रौ एकदम हेतै यौ रे ई लऽ से चुपे चाप देखै छी दुनू कऽ की रहल है बुझली कनी देखना लगा के मुड़ी कनी मुड़ी अलगा के देखी तऽ आरो तोरी के तोरा कुछ लौकै हो रौ हमरा तऽ नजरे नहि आबि रहल रे है रे नीचा के हो रे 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 मुड़ी नीचा कर रे मुड़ी नीचा कर रे दुनू के देखै छी पूरा जोर से सटल रौ आरो तोरी के केना हेतै चलो देखी तऽ देखी तऽ देखी तऽ देखी तऽ बाप रौ बाप आरो बाप रे पूरा गाल में गाल जेना बुझा भी ने रे हम और देहो न सटा पाई गोबो गोबो छाती फाटै रे चल हाथ ने निकलै छी चलो तऽ याद नहीं निकलै छी साके दुनू के जैसे पटा चुप्पे चापे चल ताबे अहाँ धान काटू कि ने हम हम ताबे पसी मिलबै छियै अहाँ कोई काम से भाई कोनो काम यऽ तऽ हम कथी करियै अपना तऽ बुझब की करू पकड़ू लिए मिलबू केना कऽ मिलब एना कऽ धऽ दै छी ने हाँ नीक से मिला के राखू यै हाँ ताबे रुकू ने सार मालिक बुझाइ नहि एतै आइ लिए फटफट काटू आई कोला काटे देखी यै हाँ खाइ गेलै तऽ तू कते कटलियै गो हौ बाउ लिअ यै सुनू ने मिलू। एने बैठू ने रुकू ने पहिले यै हाँ रुकू ने हे सुनू ना हत्या भए गेलियो आरो बा यै हाँ मालिक नहि एतै नहीं एतै ताबे हँ ताबे पास बैठू ने ओ साँढ़ ताँड़ तऽ देखनी ने एखन देखलियै ओ आरि देखनी ने केना कहै पास सब बैठे छी ने मालिक नहि एतै छोड़ि दियौ हँसू कसू राखि लियौ घुमे घुमे आई आ छौड़ा कतऽ गेलै? गहे आ छौड़ा कतऽ भागि गेलै छोड़ा ओने कतौ हेतै खेलै छै। फेर ओकरा धान मिल कऽ नहि दे पड़तै लाइ किनै ला हे हे, नहि देबै लाइ तऽ किने नहि तऽ मालिक बोलतै ए मालिक नहि एतै मालिक चलि गेल है काठमांडू ओकर बेटा के मालूमे नहि है कुछो बैठू ना तबे मालिक ने तबे हमरा धान मिल के दे ना एलै लोल बढ़बै लए ई, राई धान मिलबी तू जो जा कर ल ले जो काटि लेके जो ककरो मिल ले जो हे दूगो लाइन लेने है दुनू गोरा खेबै हां दू गो लाइन है पांच ओ तऽ पाँच साइड गो से उठा ले अच्छा ले जो जल्दी जो साइड से जल्दी उठा ले, ओतऽ से धान उठा ले जो ओतऽ से जो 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 ओतऽ से जो ना जो ना मालिक के तब नहि एतै जो ना। मालिक रे पागल मालिक जो ना नहीं जो जो ना छी जाऊँ जे दुनू गोरा कोनो कहानी चलि तऽ बीचे सनी चलि आयल तऽ बीचे में जनमल छै ने अनचोके में जनमल छै ते। सारा नरियर घर में जलमि गेलै ना हाँ ता पैच एकर नाम घुरघुरा धऽ देलकै एकर मौसी राखि देलकै ने हाँ आरो बा गुर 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 छोटे से ओहि घर ओहि घर ओहि घर कर देल घुरघुरा राखि देलकै एगो बात कहूँ कहू ना भूख बड़ कस के लगे भूख जे लागल है भूख तऽ हमरा तेहन लागल ना ये अबू न मालिक सार के बीचे बीचे उतार देबै आइ हम कुछो पठाइयो ना दे कथी पठा देतै चूड़ा मिठा कहे बोलो कुत्ते बिलाइ खा के आर बा सर की हबे याद करे क्यों यहाँ मालिक हमरा लाइ आरो रोबा मालिक गई ई कोन बात बजलियै तू कोन बात मालिक हमरा याद करे मालिक याद करे तऽ धान काट लगे कि नहीं से कहलू गे मौगी बुझि गेलियौ तोरा हम तऽ हम ई सार सौंसे टोला मोहल्ला के धान नहीं काटि कऽ आ वही मुरवा में चल वही छौड़ा में चल हे बा ओहि ओकर जे मोछ देखैत रहै छी आरो बा ई कथी चले ओकरा जाने कुछो नहीं चले कथी चले आँय कुछो नहीं आइ तू चल मौगी तोरा पहिले हम घरे हम देखाबै छै ये धान काट लियो न कनी धान हम नहीं कटबै आइ जो वही मालिकवा मोछवाला जने कटै है खसुआन गर्दैन काट दे मालिक याद करे है के सारे भरि दिन रौदा में जे सार कारी झुझु भऽ गेलियै तऽ हमही नहि आ मालिक आरो मालिक तऽ मालिक में काटते तऽ मालिक हम जाइत काटे छोड़ अच्छा तऽ मालिक याद करके जाओ मालिक जने माफ करू सब अहाँ ओहिने बैठल रहू हम नहि एने जायत ने बैठे बोल छियै। तब बुझब घरमे खाब तेरी छोड़ि दियौ। जा जे जे बात भेलै बैठू, कनिका माया प्रेम वाला बात एले, बैठू अहाँ। पापा सब माया प्रेम वाला बात करै छी। हमरा से बेसी के माने हबे अहाँके, कहू तऽ? कथी कोई कथी ले मानते हमरा? अरे बा, ई राखू नै ल, लाल लाल ठोरंगा किन देब। बहुत थाकि आँय? गेलहुँ। यै। हाँ। पायल किन देब। हाँ। और कथी कहै छै, कथी कहै छै? हाँ, ओ सार कोन ने कोन सार आयल है के कमेबै कि बोइन। आइ लगाओ आ काल्हि जाकऽ सार फुदरा जिनका चोटै के भऽ जाइ, तेहन साड़ी किन देब। कहलू कि धान काटबै तब ने कीन देबै कुछो। अच्छा। जौन में धान खटबै काटबै। तब ने। गे, केहन मालिक जाने जब पड़ि गेलियै ने हम से ओ वएह तऽ कुछ नहि मालिक दै छै छै ने, घर चलै छै ई। हाँ, कहू ने, की कहै छियै? यौ, की कहूँ, पबनी लग गेलै, ढौआ एको रुपया नहीं हाथ। वएह तऽ कहै छी, फटफट मालिक के सब धान काटि लै छियै। मालिको ने अखन तक नहीं अयलै, से सार अयबो ने करते आयु। मालिक एतै ने तऽ एहि बेर की कहै छै, धान नहि लेबै, पैसे मांगि लेबै मालिक से। पैसा मांगि पैसा लेबै? कनि बेसिए के दए दै छै मालिक। कते रुपया देता है? 10,000 टका मांगि लेबै। 10,000? हाँ। 10,000 में हमर एगो अंदर पैंट खसुआ पहिले अपने लागी सोचै छै। वही घुर घुर्रा के दूगो अंदर पैंट। तऽ रहि गेलै 7,000 रुपया। आरो भाई, 3,000 के अंदरे पैंट भऽ गेलै है। 3,000 के अंदर पैंट? कहै छै कि करनी ने धरनी आ 3,000 के अंदर पैंट पिन्है। हाँ हाँ, होट भी दरनी कहाँ कहलिए? नहीं, सेहे कहलिए है। जल्दी जल्दी धान कटबै। हाँ, काटू ना, तब दोसरो में जेबै तऽ पैसा हेतै ने। हाँ। बात नहि बुझि पाबि रहल छी। देखबै ने, छौड़ा के लिए लाई लाबऽ संग लाई लैबते है के। अखनी से मलाई नहि लाबू। हाँ। आरो तोरी तो तखुनते जे हम गेल। हाँ, देखियौ तऽ छौड़ा, लेकिन अबैत होते ओ है ना, बस सब लाई खा लेबै तब काटि देबै। हेतै, काटि लेबै फटफट। जम्मा हमर टूट टूटल जाइए, सीट टूटल जा रहल यऽ। हमा यही धान टोली के में धान मुकल हमर जाइ बुझाइ छै। जेतै। कहाँ को ए, धान सब ये हिप्पी वाली, ए, की बात करै छी अहाँ? मालिक, नमस्कार। ए, नमस्कार नमस्कार। ओ अपन जान के तोरा तऽ गर्दन काटे पे भिड़ गेल छ तू दुनू प्राणी हो। मालिक। कथी भेल हौ? की भेलै मालिक? हे, जमा टूर धान के खसि रहल यऽ। मालिक। हम विश्वास पर छोड़ि देलियै तऽ अहाँके दुनू के मन यऽ मालिक के गर्दन काटि लू। हौ, केना के मालिक जे हमर गर्दन से अहाँके गर्दन चलैया। हैं? हमरा जेना बात करना। अपन हमर बखारी से अहाँके बखारी चलैया। ए, जहन हम जे तोहर पेट चलै छौ, है ओहन बात नहि बजिहे। चुप न। मालिक, ई और खेत में धान कटनाइ छोड़ के ई माया प्रेम करे है आजा। कोन माया प्रेम? ई के कटल के? 2 कट्ठा काटि के देखो तऽ ई 3 कट्ठा में भिड़ल छी हम। 3 कट्ठा में ओ 4 दिन से 2 कट्ठा कटलक। 4 दिन से? 4 दिन से। हमरा सबके जान हमे कि नहि हमे? जान हवा। ना कने बाजू नहि। यही कथा हमरा केला हम मारने छी तखनी से। नहि बाजू ने मालिक के। बोले मालिक, यो कनि बचि गेल छै, आब काटिए लेबै कनि जीरा। अहाँ जे बजै छी, आहा। हाँ रे सार, ई बजे तऽ तनिका देह में सार घुसि जाय हौ। ए मालिक के तू सार कभी यौ। मालिक तो देख कते चुचुनरा हो के। हे, मालिक आहा कल के हवा ले गेलै ताहि दुआरे। आहा। यौ। तू जीरा। देखै छी जूता? रे। मार जूता से ने तोरा चैन पर का के जम्मा ढल्ला उड़ा देली तऽ हम छिनरी से अहाँ के हम गई नहीं कटबै, चल तऽ घर गे। कथी कहले? चल घर, चल चल घर। जो, एकटा बहिन नहि भेटे वाला चल हो। घर। जो। एकटा बहिन नहि भेटतै। रे, मारे तऽ मारे सोच का दो, बहिन देबी तू। मारत मारे मालिक के। नहि देतै बेटा के 10,000 बेटा रुपया के अंदर पेंट बुझिया, जो जो। मांगी। मार जूता से तोरा हम ढलको या मुंह पर का नोचा देबो। मालिक। हाँ। छोड़ि दियौ ने, नहि बुझै। आहा, बजू। कहलू की से एतने तऽ बचि गेल छै। आहा, अहाँ कहै छी तऽ हमर दिल जुड़ाइया। सच्चो मालिक? हाँ। हे, रौबा। जय हो, जय हो। ओ धान काटे के बाद तोरा केला मन नजर चले हो रे। 10,000 के बात है। कहली मालिक के साथ 2 कट्ठा मात्र बाकी है, काटिए लेबै। आहा। गई, ई बीच में हाँ कला करी। ओहिमे ओकरा एना ओना। कहली की मालिक से आब देखू ने, पाबनि ताबनि लग गेल छै, कनि पैसो दए दैतियै। पैसा ले अहाँ टेंशन नहि लिअ। आहा, खाली अहाँ एहन के बजैत रहू। कथी हाँ हाँ कर तखनी से? छोड़ि दियौ ने यौ, बाइन चुप ने। कहली 10,000 मालिक दए दैतियै तऽ। 10,000 ने। टेंशन नहीं करो, मालिक के कोटा भरल छै, एकदम भरल छै। अखन ते कलेक्शन में से हमर ई मुंशीबा एलेगा। हाँ, 10,000 मालिक दए देतै। घर चलू अहाँ। अंदर भऽ जेतै ने? 15,000 मांग। 15,000 तऽ धान छोपि देबै ने तऽ पाँच हाँ, हजार पाँच, भऽ गेलै। हाँ, हाँ, मालिक, 10,000 तब। हाँ, तऽ ठीक छै। अहाँ सब जे छै से जीरा के हमर काम कऽ दियौ आ हमर धर के घर में धान घुसवा दियौ। मालिक, एहि बेर धान नहि लेबै, एहि बेर पैसे दऽ देब। अहाँ के लागी पैसा रे, आटा रे, धान रे, चावल रे, ओ तऽ कुछ बुझै के छै कमी मालिक, नहि हुअ अहींके देबै। घर से हमर घर चलतै। हम मालिक कते पछवा हवा बहे नी। हाँ। हमरा दूगो अथी किन दी है। कथी? कुर्ता पैंट। अंदर ए, कर कुर्ता ने एम की तऽ तोरा हम छठि में की कहियो शरमानी सूट टोपी अच्छा देखली मालिक आ कते सूर वाला मानलियै? जूता जे होइ छै यई। से तोरा कीन देबो एहन कीन देतौ आ तोरा कनिया ले ये ई दऽ दिअ ने हमरा मालिक तोरा लबका कीन देतौ तोरा आ तोरा कनिया ले हाँ। बनारसी साड़ी सिप्पन यई। साड़ी कहीं बनारसी साड़ी सूती साड़ी डायमंड साड़ी जय हो मालिक जय हो मालिक देखलियै जीवित कते रह जीवित रह आहा देखलियै मालिक कते नीक छै नहि देखै छियै कते नीक ये कई बार गोर लग गया चारि बेर चारि बेर दो मालिक ए अरबा ये कतने निमज है रेडी ओए होरन छले टांगल ओइ बबूर गाछ पर बोतला सिंह के बेटा बोतला नहीं छै हाँ। हे, ओकरे अथी छै छठिया अच्छा मालिक तो है दान देते चलि जेतियै टेंशन एक रति नहीं ले की बुझल बात की बुझला तोरा सबके लागे तो बोनस के व्यवस्था सेहो करने छियै अच्छा बुझला? जाइ छी काटि देला के चल यई बुझि पूजा गेलियै करू अहाँ हाँ आराम क क क तऽ मालिक काम कर ए मालिक हम चलै छी कि ना बाद बाकी के काम जे है से हम सम्हारि लेबै की पैसा बुझली बात लेबर में नहीं एते मान की बुझली रौ पैसा लेबर में हाथ चलि आ मात्र घर बुझलियै हम जाइ छी हेतै बुझलियै ने? ने मालिक लगा के कहीं मालिक जाओ। ई बेदरा दऽ देतै यौ मालिक हम जाइ छी आराम से करब हम जाइ छी बुझलियै कि ने आराम से। तबे मालिक जने बात करू हम निकलै छी लिअ। मालिक यौ हमरो कीन दा पुरान भऽ गेलै तू टेंशन नहि ले एहि तोली सबके हम नया नया देबै आइ ठीक खुश छै एकदम चल मालिक तोहर प्रसन्न हो आहा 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 मालिक की जाय मालिक की जाय जाय हो जय हो ताली ताली